मिथिला हाटके ई बहुचर्चित भनसाघर छै। एहिठमा देख रहल छियै लिट्टी सब जे छै से बनि रहल छै। चूल्हा जे माटिके चूल्हा हमरा अहाँके पहिलेके समयमे, चूँकि आब तऽ गैसके जमाना भऽ गेल छै। देख रहल छियै एकमात्र एहन ट्रेन छै जे बिना पटरीके चलै छै। मिथिला हाटके ई विशेषता छै। आओर एहिमे जे छै से आदमी सब जे घूमयके लेल आयल छथि, एहिमे बैस कऽ घूमि कऽ अपन जे छै से आनन्द सेहो लऽ रहल छथि। ई खासियत मिथिला हाटके छै ने जे आदमी जाहि उत्साहके सङ्गे मिथिला हाट दर्शन करैके लेल, देखैके लेल, घूमैके लेल आबै छै, लगभग ओहिसँ जे छै से अधिक उत्साह ओहि सब आदमीके जे छै से एहिठमा भेटै छै। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी मिथिला हाटसँ झंझार, मधुबनी जिलाके झंझारपुरमे एखन हमसब उपस्थित छी। सामने अहाँके देखैत हैत ई मिथिला हाट छियै आओर हमहूँ सब आब अन्दर चलै छी आओर अन्दरके जे नजारा छै देखेबाक से प्रयास करब। चूँकि एहिठमा सुन्दर जकाँ लिखल छै मिथिला हाट आओर सामने अहाँ सबके ई देखाइत हैत जे बाँसके सीन एहिठमा जे छै से सुन्दरसँ देखा रहल छै। आओर ई एतेक चर्चित एखन एखन बहुत बेसी चर्चामे मिथिला हाट छै। खास कऽ देख रहल छी अहाँके एहिठमा बड़ी नीक जे छै से लिखल मिथिला हाट, अहाँके मिथिला हाट मधुबनी बड़ी सुन्दर अहाँके देखाइत हैत। हमसब आब अन्दर चलब आओर अन्दरसँ एकटा ब्लॉगके माध्यमसँ अपने सबके जे छै से देखेबाक प्रयास करब जे आखिर की छै मिथिला हाटके विशेषता। आओर एकटा खासियत एहिठमासँ बहुत बहुपर बहुचर्चित एकटा शब्द आबि रहल छै भनसाघर। आखिर की छै ओहिठमा खासियत, सभटा चीज अहाँ सबके एकटा ब्लॉगके माध्यमसँ देखेबाक प्रयास करब। आओर चलै छी मिथिला हाट। आब चलै छी हमसब मिथिला हाटके अन्दर आओर देखेबाक अहाँ सबके प्रयास करब जे अन्दर की केहन नजारा छै, केहन दृश्य बनै छै। चूँकि बहुत आदमीके जे छै से मोनमे उत्साह रहै छै जे आखिर हम मिथिला हाट जा रहल छी, हमरा देखैके लेल की भेटत, आओर ओ सभटा चीज हम अहाँके देखेबाक प्रयास करब। देख रहल छी अन्दरके ई नजारा छै। सबसँ अन्दर जखन प्रवेश करबै तकर तखने अहाँके जे छै से मोन जे छै से खुश खुश भऽ जायत, एकदम बिल्कुल खुश भऽ जायत। चूँकि एहि प्रकारके नजारा जे छै ने से देखैके लेल बड्ड कम भेटै छै। खास कऽ अहाँके ई सुन्दर सुन्दर जे छै से गाछ सब लागल, ई देख रहल छियै कतेक हरियाली आओर घासो सब जे छै से अहाँके बड़ी सुन्दर लागि रहल छै। चूँकि हँ, सही बात कहलथि हन, सुन्दर सुन्दर, अरे सुन्दर आदमीके लेल ने सुन्दर पार्क बनायल गेलैए घूमैके लेल। ई एखन हमसब देखा रहल छी। चूँकि मिथिला पार्क छै, मैथिलीमे हमसब बात कऽ रहल छी तऽ नीक लागै छै आओर मैथिलीमे हेबाको चाही। अहाँ सबके एहि कात देख रहल छी जे कतेक सुन्दर जे छै से मकान सब, ई अद्भुत नजारा छै। तकरा बाद अन्दर चलब, अन्दरमे जे छै से भनसाघरके जँ बात करब हमसब, ओकर चर्चा बहुत हमसब सुनलहुँ हन, तऽ ओहोठुमा जायब आओर ओहिठुमासँ सेहो देखेबाक प्रयास करब जे आखिर ओ भनसाघर की छै, ओहिठुमा की ओहिठमका विशेषता छै, की खासियत छै, से सब सभटा चीज हमसब जे छै लगातार अहाँ सबके देखेबाक प्रयास करब। एहि कातके दृश्य देखाबैके प्रयास करता जे अन्दर पूरा जे छै से एकटा सुन्दर तालाब बनल छै, ओहिमे देख रहल छियै अहाँके स्टीमर सब लागल छै आओर आदमी सब जे छै से ओहिपर मे घुमि कऽ ओ आनन्द उठा रहल छथि, ओ लुत्फ उठा रहल छथि। जे लुत्फ उठाबैके लेल खास कऽ एहि जगह परमे, एहि मिथिला हाटमे सब गोटा आबै छथि। आओर हमसब चलै छी आगू आओर आगूके जे ओ मनमोहक दृश्य सब छै से देखेबाक प्रयास करब। चूँकि एहिमे हालाँकि बता दी अहाँ सबके जे वीडियो बनबैके ऑथोरिटी सब आदमीके नहि छै, सिर्फ आओर सिर्फ मीडियाके लेल छै ओ। तऽ ताहि दुआरे चूँकि अन्दर सब आदमी आबै छथि आओर देखैके उद्देश्यसँ आबै छथि तऽ देखै छथि, लेकिन हम अहाँ सबके एहि दुआरे देखाबैके प्रयास करैके लेल हमसब वीडियो बना रहल छी जे आखिर अहूँ सब तऽ बुझियौ जे मिथिला हाटके अन्दर बाघ छै कि सिंह छै कि की छै। आखिर अगर आदमी मिथिला हाट आबै छै तऽ किए आबै छै? आखिर मिथिला हाट आबैसँ पहिने जे आदमीके मोनमे उत्साह रहै छै, जिज्ञासा रहै छै, से किए रहै छै, वएह चीज देखाबैके लेल हमसब आयल छी। आओर चलै छी आगू आओर आगूके सुन्दर जे नजारा छै सेहो देखाबैके प्रयास करब। तऽ चलू, एखन हमसब मिथिला हाटके ई जे तालाब छै ताहिमे छी आओर देखेबाक प्रयास करब अहाँके। ई सुन्दर देख रहल छियै जे एहिमेका पानिओ जे छै से कतेक साफ छै आओर एहिमे अहाँके देखाइत हैत जे छै से किछु स्टीमर छै, ओहिपर मे जे आदमी सब घूमऽ चाहै छथि, जे आदमी घुमि रहल छथि, ओ एहि पानिके अन्दरसँ ओहि नावपरसँ जे छै से मिथिला हाटक आनन्द उठा रहल छथि। एहि नावपरमे बैस कऽ चारू कातके ओ दृश्यके आनन्द उठा रहल छथि, लुत्फ उठा रहल छथि। कमालके नजारा छै एहिठामक। हम सहयोगीके कहबनि कनि ठाढ़ होथि आओर चारू कात जे छै से एक नजरि अहाँके तालाबके चारू कातके दृश्य देखाबैके प्रयास करता। कतेक सुन्दर जे छै से अहाँके लागि रहल छै आओर कतेक सुन्दर जे छै से एहिठामका नजारा देखैके लेल लागि रहल छै। हमसब प्रयास करब जे किछु आदमी सबसँ सेहो बात करब जे मिथिला हाट जे आखिर ओ अयलथि हन हुनका सबके केहन लगलनि हन। चूँकि हमर सबके उद्देश्य ई यऽ जे आखिर मिथिला हाट जे आदमी आबै छै, मिथिला हाट जे आबै छै तऽ ओ जे जिज्ञासा रहै छै कि जिज्ञासा अनुसार हुनकर मोनके खुशी भेटै छै अथवा नहि, आदमी एहि जगह परमे आबिकऽ केहन अपना आपके जे छै से आनन्द महसूस करै छथि, सभटा चीज अहाँके देखेबाक प्रयास करब। आओर किछु आदमी सब सङ्ग हमसब बातचीत सेहो करब जे आओर लेकिन ताहिसँ पहिने अहाँ सबके बता दी जे एहिठामके जे ई नजारा छै ने सही सहीमे जे छै से अद्भुत नजारा छै, सहीमे अद्भुत नजारा छै आओर देखैमे बहुत सुन्दर लागै छै। हमसब एखन अन्दर छी आओर आब चलब, चूँकि पहिनेसँ अहाँ सबके कहि रहल छी, बार बार कहि रहल छी जे बहुचर्चित एकटा शब्द एहिठामका फेमस छै भनसाघर। सबसँ अन्तमे देखाबैके कोशिश करब, चूँकि कोनो चीजके आनन्द तखन आबै छै जाहिके लेल आदमी तड़पै छै। तऽ अन्तमे लऽ चलब भनसाघरके तरफ आओर ओहिठामका दृश्य देखाबैके प्रयास करब। लेकिन हमसब जखन मुख्य द्वारसँ अन्दर एलहुँ यऽ, मुख्य द्वारसँ अन्दर एलाके बाद जे ओहिठामका जे सुन्दर नजारा सब छलैए से देखेबाक प्रयास केलहुँ हँ। तकर बाद ई एहि तालाबके, एहि सुन्दर सन तालाबके जे छै से दृश्य देखाबैके कोशिश केलहुँ हँ। आब हमसब चलै छी आगू आओर आगू की केना छै सेहो अहाँ सबके देखेबाक प्रयास करब। तऽ चलै छी आगू। सामने देखैत है बेकरी जे छै से बेकरी छै। एहिठमा अगर कोनो आदमी अपन जन्मदिनक शुभ अवसर पर मे आबै छथि तऽ केक तेकके सेहो व्यवस्था छै एहिमे, जे अपन पूरा जे छै ने से मस्तीके संग अपन बर्थडे सेलिब्रेट कऽ सकै छथि, जन्मदिनके जे छै से सेलिब्रेशन एहि जगह पर मे कऽ सकै छथि। आओर अहाँ सबके एकटा खासियत एहि मिथिला हाटके सेहो देखा दी। सामने देख रहल छी ओ ट्रेन जे बिना पटरीके चलै छै, ओ ट्रेन जे छै से बिना पटरीके चलै छै, ओहिठमा से ओहो देखाबैके प्रयास करब। किछु भाइ सब छथि आओर हिनका सब संगे हमसब बातोचीत करै छी। किछु भाइ सब छथि हिनका सबके। अच्छा, मिथिला मिथिला हाट जे छै से अहाँ सबके केहन लागल? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया लागल। जे जे उत्साहके संग अहाँ सब मिथिला हाट आयल रहियै घूमैके लेल, कि ओ पूरा छै या ओहिमे कमी बुझा रहल? दुगुना उत्साह छै, दुगुना। बिहार में ई स्थले नहि देखलियै कतौ तो पहिले, एहिसँ पहिले। खुशी के बात चूँकि मिथिला में छै से मिथिला हाट मात्र एकेटा खुजबे केलैया। मिथिलांचल नामे काफी है मिथिला लए, बुझै छै मिथिला में कोनो चीज बनतै ओ गड़बड़ भऽ जेतै? नहि, ओ संभवे नहि छै। मिथिलांचल के तऽ नामे एकर जवाबे नहि छै एहि चीजक। और मिथिलांचल में कहली ग तऽ मिथिलांचल के हिसाब से कहलियै, सब कुछ हम अपना हिसाब से देलियै प्रतिक्रिया। एकर बर्थडे चलू, अगर बर्थडे यऽ तऽ अहाँके जन्मदिन के बहुत रास शुभकामना संगे भगवान से हमसब आगे आग्रह करब जे एहिना अहाँके दीर्घायु बनेने रहथि। एकटा बर्थडे बॉय हमरा सबके सेहो भेट गेल छलथि। लेकिन आब चलै छी चारू कात जे छै से अहाँ सबके मिथिला हाटक जे मुख्य आनन्द छै, जे मुख्य आनन्द सब छै से सब अन्दरके सब नजारा अहाँ सबके देखाबैके प्रयास करब। चूँकि भाइ साहब संगे हमसब जे बातचीत केलहुँ यऽ जे मानि लिअ जे मिथिला हाट आबैसँ पहिने जे आदमीके जिज्ञासा रहै छै, जे जिज्ञासा रहै छै से जिज्ञासा आखिर ओहिमे पूरा होइ छै कि नहि, से सभटा चीज देखेबाक प्रयास करब। भऽ सकै छै अहाँ सबके वीडियो कनि नमहर जे छै। ई देख रहल छी एकमात्र एहन ट्रेन छै जे बिना पटरीके चलै छै, मिथिला हाटके विशेषता छै। आओर एहिमे जे छै से आदमी सब जे घूमैके लेल आयल छथि एहिमे बैसिके घुमिके अपन जे छै से आनन्द सेहो लऽ रहल छथि। ई खासियत मिथिला हाटके छै ने जे आदमी जाहि उत्साहके सङ्गे मिथिला हाट दर्शन करैके लेल, देखैके लेल, घूमैके लेल आबै छै, लगभग ओहिसँ जे छै से अधिक उत्साह ओहि सब आदमीके जे छै से एहिठमा भेटै छै। देखैत हैत अहाँ सबके ई सुन्दर जे छै से ई नजारा। आओर ई 3 गो बोगी छै एहि ट्रेनके आओर ई आगूमे इंजन छै, जतऽ इंजनमे छै से पायलट साहब बैसथिन आओर एहि ट्रेनके जे छै से चारू कात दौड़ेनाइ चालू कऽ देथिन। ई बिना पटरीके ट्रेन चलैवला जे छै से मिथिला हाटके खासियत ई छै जे बिना पटरीके चलै छै ई ट्रेन। आओर चारू कात अहाँ सबके दृश्य जे छै से हमसब लगभग देखाबैत चलैके प्रयास करब। ओना अहाँ सब चिन्ता नहि करब, वीडियो अगर किछु लम्बा सेहो भऽ जेतै तऽ कोनो बात नहि छै, चूँकि मिथिला हाटके अगर दर्शन अहाँ सब करबै सामने देखा हम सहयोगी कहबनि जे कनि अहाँके पैन कऽ कऽ जूम कऽ कऽ जे छै से देखाबैके प्रयास करता। अन्दरमे नाव पर जे छै ओ स्टीमर पर मे जे छै से कते नीक जकाँ आदमी सब घुमि रहलखिन या घुमै जा रहलखिन या, ई अद्भुत नजारा जे छै से बहुत कम जगह देखैके लेल भेटै छै। आओर खास कऽ मिथिला हाटके ई सब खासियत कहियौ या जे कहियौ, लेकिन एकटा चीज तऽ हमरा सबके देखैके लेल ई भेटल हँ जे जाहि जिज्ञासाके सङ्गे आदमी एहिमे आबै छै ताहिसँ कतेक जे छै से कए गुना अधिक ओकरा खुशी भेट रहल छै। आओर ई हम नहि कहि रहल छी, ई जे एहिमे देखैके लेल आदमी सब आबै छथि हुनका सब सङ्गे हमसब जे बातचीत करै छी। देख रहल छियै ट्रेन आब निकलि चुकल छै आओर पायलट साहब जे छै से विदा भऽ गेल छथिन ट्रेनके लऽ कऽ। आओर एहिमे जे यात्री सब बैसल छथि से सब एकदम आनन्द उठा रहल छथि। ई खासियत छै मिथिला हाटके। आओर सुन्दर जे छै ई चारू कात, एहि तालाबके चारू कात जे छै से ई ट्रेन एखन चक्कर कटतै। आओर चलै छी आगू, आओर आगू जे खासियत सब जे की की खासियत छै मिथिला हाटके से सबटा चीज अहाँ सबके देखाबैके हमसब प्रयास करब। ई अहाँ सबके देखाइत हैत जे नदीमे जे ई स्टीमर चलि रहल छै तकर ई पॉइंट छियै। आओर एहि पर से जे छै से आदमी सब स्टीमर पर बैसै छथि आओर स्टीमर पर से जे छै से ई एहिमे नदीमे जे छै से घुमि घुमि कऽ घुमैके आनन्द उठाबै छथि। हालाँकि एहिठमा किछु आदमी सब सेहो छथि, हुनका सब सङ्ग हमसब बातचीत करब। भाई साहब, ई स्टीमर के टिकट अलग से कटबऽ पड़ै छै? जी सर। कते टका के टिकट लागै छै? 100 रुपया लागै छै 100 प्रत्येक रुपया। आदमी के। एक एक आदमी के 100 टका। क्या चक्कर मारबा? दू राउंड मारै छै पूरा पोखरि के। पूरा पोखरि के छै से 2 राउंड मारै हँ, 2 राउंड मारै छै। चलू, बहुत नीक लागल। जतेक भी आदमी दर्शक सब छी, अगर मिथिला हाट आबै छी आओर अहाँ स्टीमर के आनंद लेबऽ चाहै छी तऽ अहाँ सबके लेल ई सुन्दर बात कहि दै छी जे 100 टका मे एहि पोखरि के 2 राउंड मारल जाइ छै। जेना हम सहयोगीके कहबनि जे एक नजरि अहाँके देखाबैके प्रयास करता जे चारू कात जे स्टीमर पर आदमी सब घुमि रहलखिन यऽ से दृश्य, चूँकि एहि प्रकारसँ अहाँके जे छै से एहि तालाबके जे छै से 2 राउंड अहाँके घुमैके लेल भेटत। देख रहल छी एहि कात हमरा पाछूमे जे छै से कतेक सुन्दर जे छै से एकटा नाव आबि रहल छै, स्टीमर आबि रहल छै। आओर ओहिमे जे छै से आदमी सब बाकायदा जिनका सबके देख रहल छी हुनका सबके पूरा सेफ्टी बैग जे छै से लगायल। ई सेफ्टी बैग है, देख रहल छी एते रास पूरा सेफ्टी बैग छै जे पहिरा कऽ आदमीके उतारल जाइ छै, जे बाइ चांस चूँकि भगवान नहि करथिन कोनो अनहोनी होइ आ जँ अगर एहि प्रकारसँ किछु भी गलती भऽ जाइ छै ताहिसँ तुरन्त सुरक्षासँ मतलब ओ असुरक्षासँ जूझैके पूर्ण व्यवस्था एहिठुमा कयल गेल छै। सब आदमी सुरक्षित रहत ताहिके लेल ई सब पूर्ण व्यवस्था मिथिला हाटमे कयल गेल छै। आओर हमसब चलै छी आओर आगू आगूके नजारा अहाँ सबके देखाबैके प्रयास करब। ई देख रहल छी एखन जे छै से काज सब चलि रहल छै। आओर काज जे मिथिला हाटके अन्दर आओर जे सुविधा हेबाक चाही आ जे सब एखन नहि छै ताहिके लेल ई सबटा देख रहल छी अहाँके काज जे छै से पूरा चलि रहल छै, जाहिसँ जे घुमनिहार सब आबै छथि हुनका सबके आओर जे छै से नीक नीक चीजक एहिठमा देखैके लेल, ओकर मजा लैके लेल, ओकर आनन्द लैके लेल जे छै से एहिठमा भेटै, ताहिके लेल एहिठमा देख रहल छियै पूरा दिन राति जे छै से एहि जगह परमे काज चलि रहल छै आओर तैयारी चलि रहल छै। एहिठमा जे दर्शक आबै छथि देखैके लेल, चूँकि एकटा आब दार्शनिक स्थल भऽ चुकल छै, तऽ जे सब आबि रहल छथि हुनका सबके लेल ई जे छै से लगातार काज सब चलि रहल छै। आओर चलै छी आगू। आओर चूँकि हमरा सबके एकटा खासियत देखेलहुँ जे एहिमे मिथिला हाट एकटा एहन जगह छै जाहिठमा बिना पटरीके सेहो ट्रेन चलै छै, जे देखा देलहुँ हन। आब अन्दरमे पटरी पर सेहो ट्रेन चलै छै, ओहो देखाबैके कोशिश करब। आओर भनसाघर केओ गोटा नहि बिसरब, ओतऽ तऽ लास्टमे चलैके छै, चूँकि ओकर जे आनन्द छै से आनन्द भनसाघरके की आनन्द छै से तऽ भनसेघरमे बतायब। तैँ चलै छी आगू आओर आगूके आनन्द लगातार देखाबैके प्रयास करब। अहाँके नाम की भऽ गेल? हमर नाम रहमत भेल। हमरा सबके जे चूँकि जे आदमी मिथिला हाटमे ई जिज्ञासा लऽ कऽ आबै छथि जे हमरा सबके अन्दर जायब तऽ खूब आनन्द भेटत, खूब नीक लागत, तऽ केहन अहाँके लागल? बहुत नीक लागल, बड्ड नीक, बहुत सुन्दर। जे उत्साहके साथ अहाँ अन्दर आयल रहियै कि ओहिमे अहाँके कतहु अहाँके कमियो बुझायल? कोनो कमी नहि, एकदम खूब सुन्दर। एतऽ अहाँके एक बेर आबऽसँ मन नहि भेटत, बार बार अयबै ने तखन आओर मजा आयत अहाँके। चलू, बहुत नीक लागल। चूँकि हमसब बात करी एहि दुआरे हम जे छै से लगातार हमसब आदमियो सबसँ बात करैत जाइ छी जे जाहि उत्साहके सङ्ग आदमी अन्दर आबै छथि, मिथिला हाटके अन्दर आबै छथि, कि हुनकर उत्साहमे कनिको कमी रहै छनि या उत्साह दुगुना तिनगुना भऽ जाइ छै? तऽ आबऽसँ कहियो किनको मन नहि भरतै, जते बेर आउ ओते अहाँके नीक लागत। जतेक आदमीसँ हमसब बात केलहुँ सब आदमीके इएह कहनाम छै। चलै छी आगू आओर आगूके नजारा देखाबैके प्रयास करब। अंदर के अद्भुत नजारा देखाबे के संग हमसब पहुंच चुकल छी। आब एक तरफ से सामने बिना पटरी वाला ट्रेन देखा चुकल छी, आब देखबै छी पटरी पर चले वाला ट्रेन। और एकर की खासियत छै सेहो देखाबै छी। चूँकि बिना पटरीवला ट्रेन सीधा चलैत रहै, लेकिन ई केना चलै छै सेहो देखबै छी। एखन हालाँकि मिथिला हाट पूर्णतः तैयार नहि भेलैए, देखै छियै एखनो जे छै से काज सब चलि रहल छै आओर बहुत जोर शोरके सङ्ग चलि रहल छै काज सब, ताकि एहिठुमा जतेक भी आदमी आबथि जे मोनमे सोचि कऽ आबै छथि, जे सोचि कऽ आबथि मिथिला हाट, ओहिसँ कखनो जे छै से अधिक हुनका खुशी प्राप्त होइन, अधिक चीज देखैके लेल भेटनि। ताहिके लेल लगातार प्रयास बिहार सरकारके चलि रहल छै आओर ओहिमे ई मिथिला हाटके दर्शन अहाँ सबके करा रहल छी। देख रहल छी एखन मजदूर सब जे छै से काज करैमे लागल छथि, एहि मिथिला हाटके आओर सुन्दर तैयारी करैमे लागल छथि। ई अहाँ सबके आब देखा रहल छी, ई छियै एहिमे जे छै पटरीवला ट्रेन से छियै, जे ओ ट्रेन बिना पटरीवला ट्रेन सीधा चलैत रहै, लेकिन ई जे छै पटरी परका ट्रेन ई खाली गोल चक्कर काटै छै। देख रहल छियै चालू भऽ चुकल छै, ई ट्रेन जे छै से खाली गोल चक्कर काटै छै। आओर एहिमे देख रहल छियै यात्री सब बैसल छथि आओर यात्री सब जे छै से ट्रेनके आनन्द उठा रहल छथि, ओ लुत्फ उठा रहल छथि। अन्दरमे बड़ी सुन्दर अद्भुत नजारा छै आओर एहिमे सब गोटा जे छै से ट्रेनमे सफर कऽ रहल छथि। आओर हमर सबके जे छै से कामना अछि जे हिनकर सबके यात्रा मंगलमय होइ। आओर आगू चलै छी आओर आगूके जे दृश्य सब छै, चूँकि अन्दरमे बहुत रास झूला तूला झूला सब सेहो छै, सेहो अहाँ सबके देखाबैके प्रयास करब। लेकिन एक बेर कहबनि जे दीपक भाइके जे चारू कात अहाँके नजरि एक बेर जे छै से कैमराके घुमा कऽ एतऽसँ कैमराके घुमा कऽ एक राउंड देखाबथि जे की अद्भुत नजारा एहिठामके देखैमे लागै छै। ई मिथिला हाटके वीडियो बनाबैके हमर उद्देश्य ई अछि जे मिथिला हाट आदमी जे देखैके लेल चाहै छथि ओ आखिर अन्दर एता तऽ हुनका सबके की की भेटतनि, देखैके लेल की आनन्द हेतनि। तऽ हमसब ताहि उद्देश्यसँ जे छै एहि जगह परमे छी आओर आयल छी। आओर ई वीडियो अहाँ सबके बीच एहि दुआरे बनाकऽ साझा करब जे अहाँ सब जे सब नहि आयल छी मिथिला हाट अवश्य आबी, चूँकि एहि जगह पर मे अयलाके बाद आदमीके मोन नहि भरै छै, एक बेर जे आबै छै ओकरा बार बार आबैके मोन करै छै, ताहि दुआरे एक बेर जरूर आबी। आओर एहिठमा एहि ट्रेनके जे छै से ट्रेनके टिकट काउंटर छै आओर जे छै से एहिठमा हमसब बात करब, हिनको सङ्गे कनि दू लाइन बातचीत करबाक प्रयास करब। अच्छा, एहि टिकटके कते कीमत लै छी? 30 रुपया, 50 रुपया, 5 साल से नीचा 30 रुपया, 5 साल से ऊपर 50 रुपया। अच्छा, 5 साल से ऊपर के जे छै तऽ हिनका 50 रुपया आ 5 साल से जे छोट बच्चा रहै छथिन हुनका सबके 30 रुपया लै छै। ई बहुत सुन्दर नजारा छै जे एहिठमा अहाँ सबके देखेलहुँ जे मिथिला हाट एकटा एहन जगह छै जाहिठमा बिना पटरीवला ट्रेन सेहो चलै छै, पटरीवला से ट्रेन सेहो चलै छै, जे पटरीवला ट्रेन खाली गोल चक्कर काटै छै। बड़ी सुन्दर नजारा ओ पूरा ट्रेनके दृश्य देखेलहुँ हम। आओर बगलमे जे छै से आओर झूला सब छै सेहो देखाबैके कोशिश करब। ई देख रहल छियै एहि कात जे छै से इहो झूला सब छै। हम सहयोगीके कहबनि आगू आबथि आओर आगूके जे ई झूला सब छै अद्भुत झूला सब सेहो अहाँ सबके देखाबैके प्रयास करता। चलै छी आओर सहयोगीके कहबनि अन्दर आबथि आओर एकर जे छै से एकरो की खासियत छै से अहाँ सबके बताबैके कोशिश। एहिमे कए आदमी बैसै छथिन? 6 आदमी बैस सकै छथि। 6 आदमी। एकर टिकटके कते कीमत छै? 50 रुपया पर पर्सन। 50 रुपया पर प्रत्येक आदमी एहिमे एकर टिकटके कीमत छै। जी। आओर अच्छा, ई मे जे छै से मानि लिअ ई जे चारू कात घुमैत हेतै तऽ बहुत आदमीके तऽ डर सेहो लागैत हेतै। नहीं सर, ये 3x3 चलता है, 180 है जो नाव के तरह ये होता है। अच्छा। ये गोल गोल ई गोल घूमे वाला नहीं छै? नहीं सर, ये नीचे में गोल गोल घूमता है और नाव के तरह हो सकता है। अच्छा, मतलब ई 90 डिग्री, 90 डिग्री तक सिर्फ ई घूमै छै, सएह ने? जी। बहुत सुन्दर। आओर एहिके बाद ई देख रहल छियै ई झूलाके अहाँके दृश्य देखाबी जे ई अद्भुत झूला छै, चूँकि मजबूत छै, आदमी बैसै छै एहिपर आओर आदमी झूलै छै तऽ मजबूत छै जे कोनो प्रकारके डर नहि रहै। आओर सेफ्टीके लेल जे छै से सेफ्टी बेल्ट अहाँ सबके हैया देखा रहल हैत, एकरा जे छै से एहिपर मे आदमी बैस जेतै आओर एकरा एना कऽ दाबि कऽ आओर सुन्दर जे छै से बहुत सुन्दर चीज सब छै अन्दरमे। आओर एकटा झूला एहि कात छै आओर तकरा बाद जे अहाँ सबके तखनसँ हमसब कहि रहल छी जे एहिठामका जे सबसँ विशेष जगह छै भनसाघर। बस आब हमसब किछुए दूरी कनि कनि अहाँ सबके देखैत हैत किछुए दूरीमे छै, ओतौ चलब, लेकिन ताहिसँ पहिने एहिठामके नजारा अहाँ सबके देखाबी आओर देखबैके प्रयास करब। आब जे छै से ई झूला चूँकि ई जे छै से छोट झूला हमरा अहाँके गाँवके दुर्गा पूजामे या कोनो पूजाके मेलामे सेहो देखैके लेल भेटैए, जे बच्चा सब जे छै से एहिपर मे कूदैत रहै छथि। हालाँकि ई नमहरका छै, एहिपर मे हमरा अहाँ सनक आदमी सब सेहो कूदि सकै छै, ई नमहरवला छै, लेकिन गाँव घरमे एकर प्रारूप देखैके लेल सेहो भेटै छै। आ जकर अहाँ सब गोटाके इन्तजार रहए एतेक देरसँ, जकर अहाँ सबके इन्तजार रहए से बस आबिए गेल छै, कनिकबे दूर छै। हम जे छै से फुलपराससँ आयल छी, मुरली घुमैके लेल एलियै। केहन लागल हन? बड़ नीक लागल हमरा। मिथिला हाट नीक लागल हन? जे मोनमे उत्साहके सङ्गे आयल रही जे आइ मिथिला हाट देखैके लेल जा रहल छियै, ओतऽ खूब मजा एतै, खूब आनन्द एतै, से आनन्द एलैया? जी जी, आनन्द एलै हँ। आनन्द एलैया जी। भनसारो घरमे हम घुमिके एलहुँ हँ, या लगेमे यऽ भनसार घर। चलू, बहुत नीक। आब हमसब चलै छी मिथिला हाट आओर अन्दर भनसाघर, आओर भनसाघरके जे जे बहुचर्चित शब्द छै, चूँकि हमरा अहाँके मिथिलाञ्चलके भनसाघर फेमस छै, तऽ तहिना एहि मिथिला हाटके भनसाघर फेमस छै। ओहि जगह परमे चलै छी आओर ओहिठामका ओ नजारा सबटा देखै देखाबैके प्रयास करब, आओर जतेक भी आदमी हमसब प्रयास इहो करब, जतेक आदमी भनसाघरमे हेथिन हुनका सब सङ्गे बातचीत करबाक सेहो प्रयास करब। आओर चलै छी भनसाघर, जकर इन्तजार रहए अहाँ सब गोटाके बड़ी देरसँ, ओहि जगह पर आब हमसब आबि गेल छी। मिथिला हाटके ई बहुचर्चित भनसाघर छै, देखा रहल है। तऽ ई से अपन जे मिथिलाञ्चलके पौराणिक जे घर सब रहै छलै से फूसके रहै छलै, आओर ओकर जे टाट रहै छलै तकरा माटिसँ लेबल रहै छलै, ओहिपर मे सुन्दर सुन्दर फूल बनायल रहै छलैए, बाँसके बत्तीसँ सुन्दर फड़कीके डिजाइन होइ छलै हन। तऽ आब हमसब पहुँच चुकल छी ओहि भनसाघर लगमे, आओर अन्दरके दृश्य सेहो देखाबैके अहाँ सबके प्रयास करब, लेकिन तकरा देखा रहल छी जखन ई एकरा सबके आओर सुन्दर बनाबैके लगातार प्रयास। एकर जे छै से पहिने बाँसके फटकी ओहिना रहै, आब एहिपर मे कलर चढ़ायल जा रहल छै जे आओर नीक लागै। आओर ई जे फूसके घर छै से अहाँ सबके देखाइते हैत। हम सहयोगीके कहबनि अन्दर आबथि, आओर अन्दर जे छै से अन्दरके ओ नजारा देखाबैके कोशिश करब। ई भऽ गेल अहाँके भनसाघर, मिथिला हाटके सब बहुचर्चित भनसाघर ई भेल, जकर शब्दमे हमसब वर्णन नहि कऽ सकै छी, एकर बखान जे छै से शब्दमे हमसब नहि कऽ सकै छी। प्रायः अहाँ सबके देखा रहल छी, एहिठमा देख रहल छी लिट्टी सब जे छै से बनि रहल छै। चूल्हा जे माटिके चूल्हा हमरा अहाँके पहिलेके समयमे, चूँकि आब तऽ गैसके जमाना भऽ गेल छै आओर मोदीजी प्रत्येक घरमे जे छै से गैस चूल्हा, गैस सिलेण्डरके वितरण करबा देलखिन उज्ज्वला योजनाके अन्तर्गत, तऽ ई चूल्हा सब आब देखैके लेल बड्ड कम भेटैए। अहाँके माटिके चूल्हा देख रहल छी, ओहिपर मे तब चढ़ल छै, मड़ुआके रोटी बनि रहल छै, ओ सुन्दर जे छै से पकलका मिरचाइ एहिठमा जे छै से पकायल राखल छै। एहिठमा जे छै से बहुत सुन्दर देख रहल छियै सेकुआ लिट्टी बनि रहल छै, ओहिठमा मड़ुआ रोटी सब सबटा चीज राखल छै। हम एहिठमा जे भनसाघरमे आदमी सब आयल छथि, हमसब प्रयास करब हुनका सब सङ्गे बातचीत करबाक, हुनका सबके एहि भनसाघर के की आनन्द जे छै से ओ सब की आनन्दके अनुभव कऽ रहल छथि, एहिमे बैस कऽ एहिमे घुमि कऽ की आनन्दके ओ सब जे छै से अनुभव कऽ रहल छथि, एहिठमका की लुत्फ उठा रहल छथि। हमसब लगातार प्रयास करब अहाँ सबके देखाबैके, आओर एहि वीडियो बनाबैके उद्देश्य ई छै जे जे सब गोटा मिथिला हाट देखैके लेल नहि आयल छी हुनका सबसँ आग्रह इएह करब जे एक बेर अवश्य आबी मिथिला हाट। चूँकि जे आदमी एक बेर अयलथि हन ओ बार बार आबैके हुनकर मोन कऽ रहल छनि, ताहि दुआरे सब गोटासँ आग्रह जे एक बेर मिथिला हाट जरूर आबी। आओर सबसँ नीक चीज हमरा सबके जे देखैके लेल ई भेट रहल यऽ जे पहिनेके समयमे जे आङ्गन रहै छलै हन ओहि आङ्गनमे तुलसी चौरा रहै छलै, आओर ई हमरा सबके जे छै से तुलसी चौरा देखैके लेल भेटैए। जखन भनसाघरके अन्दर हमसब प्रवेश करै छी तऽ ओकर बीचमे बहुत सुन्दर ई तुलसी चौरा, जाहिठमा तुलसीके गाछ लगायल छै, बजरङ्गबलीके ओ माटिसँ जहिना पहिनेके समयमे तुलसी चौरामे पारल जाइ छलै, ओ भगवानके बजरङ्गबलीके छवि दर्शायल जाइत रहै, तहिना माटिसँ जे छै से एहिठमा सुन्दर बजरङ्गबलीके छवि दर्शायल गेल छै। बाकायदा एहिठमा जे छै तुलसी गाछ छै, आओर ई ई एकदम ओ याद हमरा सबके दिया रहल यऽ जे आइसँ तकरीबन जे छै से 40-45 वर्ष पहिने जे छै ओ फूसके घर आओर ओ एहि प्रकारके ओ आनन्द, एकटा सम्मिलित परिवार जे आङ्गनमे लगभग 10-15 आदमी रहै छलखिन या सबगोटा एक सङ्ग बैसिकऽ एक जगहपर खाना बनबै छलथि आओर एक जगहपर खाइ छलथि, एकटा आङ्गनके जे ओ उल्लास छलैए बिल्कुल एकदम जे छै से वएह चीज हमरा सबके देखैके लेल एहि जगह परमे भेट रहल यऽ। आओर अगर हमसब बात करी मिथिला हाटके, मिथिला हाटके हमसब बात करी तऽ ई भनसाघर बहुचर्चित शब्द छै, बहुचर्चित शब्द। आओर ई खास कऽ अगर मिथिला हाट, जते मिथिला हाट नहि नाम चलै छै ताहिसँ बेसी मिथिला हाटके ई भनसाघरके नाम प्रसिद्ध भऽ गेलैए। ताहि दुआरे हमर सबके ई प्रयास रहल जे एहिठामसँ की केना छै से देखाबैके। आओर अन्दर चलै छी, किछु जे आदमी सब छथि हिनका सब सङ्गे हमसब बातचीत करब जे अन्दरमे जे ई बैसल छथि ई सब, तऽ हिनका सबके की आनन्दके जे छै से अनुभव भऽ रहल छनि ई सबटा चीज, आओर एहिठमा की केना भऽ रहल छै सबटा चीजके हमसब प्रयास करब। आओर किछु आदमी सब एहिठमा छथि, केहन अहाँ सबके अनुभव भऽ रहल यऽ? अभी तऽ अच्छा भऽ रहल छै, अच्छा लग रहा है। फर्स्ट एक्सपीरियंस अच्छा। पहिल एक्सपीरियंस यानी पहिल दिन अहाँ सब एलियै। हाँ, जे उत्साह के संगे अहाँ सब एहि जगह पर में आयल रहियै ओहि उत्साह में कतौ अहाँ के कटौती बुझना जा रहल यऽ? बिल्कुल नहि, फुल ओहिसँ ज्यादा कुछ जितना मतलब जते एक्सपेक्ट केने छलियै ओहिसँ ज्यादा मिल रहल छै। अच्छा, अहाँ सबके तरफ से किछु एहन संदेश हेबाक चाही जे एहिठमा ई ने ई एहि चीजमे किछु बदलाव हेबाक चाही या एहिमे नव चीज ई जोड़बाक चाही जाहिसँ आदमी सबके आओर एहिठमा आबै, चूँकि अहाँ सब युवा छी आओर युवाके जे छै से मानि लिअ बहुत रङ्गके मोन रहै छै, तऽ अहाँ सबके कोनो एहन चीज जे मानि लिअ ओकरा जोड़ऽ चाहैत होइए अहाँ सब? अभी तऽ बनिए रहल छै, अभी पूरा बनतै ओकर बादे तऽ कुछ बजल जेतै, अभी तऽ कुछ अभी तऽ बनिए रहल छै। बिल्कुल सही बात, बिल्कुल सही बात। ई सब कहलथि यऽ जे एखन तऽ बनिए रहल छै, पहिने बनि कऽ तैयार तऽ हुअ दियौ, तकरा बाद ने, तकरा बाद देखैके ओ आनन्द भेटत। किछु आदमी सब इम्हरो छथि, हमसब हिनको सब सङ्गे बातचीत करब। गार्जियन स्वरूप बहुत रास आदमी सब छथि आओर भनसाघरके ई सब आनन्द उठा रहल छथि, तऽ बातचीत करब। केहन लागि रहल यऽ अहाँ सबके भनसाघरके मे बैसके एखन? बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत प्रसन्न भेलै सब देखके, ओहि आबिके बहुत प्रसन्न भेलै अपने आपमे। सएह ने जी। मानि लिअ एहि भनसाघरमे जे अहाँ सब आयल छियै तऽ ताहिमे जे अपना मोनमे उत्साह लऽ कऽ आयल रही जे आखिर हमसब मिथिला हाट घुमैके लेल जा रहल छी तऽ ओहिठमा जेबै खूब मजा एतै, खूब नीक लगतै, ताहिमे अहाँ सबके कोनो प्रकारके कमी सेहो महसूस भऽ रहल? बहुत दिनसँ सोचि रहल छली कि मिथिला हाट जायब, से आइ हमरा सबके संजोग लागि गेल कि एली आ देखलहुँ गऽ। तऽ एखन तक तऽ देख रहल छी पूरा बनि कऽ तैयार नहि अछि, लेकिन बनि जायत तऽ आओर बढ़िआँ लागत। तैयो एखन बहुत बढ़िआँ लागि रहल अछि। हमसब सोचि विचारिके अयली कि ओहिमे हम माछ आओर मड़ुआ रोटी खायब, इएह एखन लिट्टी चोखा खा रहल छी आओर मड़ुआ रोटी मछली खायब। आओर हमसब 7-8 आदमी एलहुँ हँ बाबूबरही प्रखण्डसँ देखैके लेल, बहुत बढ़िआँ बुझा रहल है। सुनि रहल छियै एहिठमा कतेक दूर दूरसँ आदमी सब जे छै से बाबूबरही प्रखण्डसँ जे छै से एहि जगह परमे, एहि जगह परमे देखैके लेल अयलथि, मिथिला हाटके आनन्द लैके लेल आयल छथि। आओर मिथिला हाटमे खास कऽ भनसाघरमे बैस कऽ आओर एहिठमका जे भोजनके आनन्द छै तकर कोनो जवाबे नहि छै। हम पहिनहे कहने रही जे एहि भनसाघरक अगर हमसब शब्दमे किछु कही तऽ हम अपना आपके निःशब्द छी। एहि भनसाघरके बारेमे जँ हमसब वर्णनके बात करी तऽ हम खुद निःशब्द छी, एहिके बारेमे की कही, एकर वर्णन शब्दमे हमसब नहि कऽ सकै छी। ताहि दुआरे तमाम दर्शक सबसँ हमसब इएह आग्रह करब जे एक बेर मिथिला हाट अवश्य आबी। चूँकि जतेक आदमीसँ हमसब लगातार जे छै से आदमी सबसँ रिस्पॉन्स सेहो लऽ रहल छियनि जे हुनकर सबके की केना जे छै से केहन लागि रहल छनि, हमसब लगातार लऽ रहल छियनि। एहि दुआरे चूँकि अगर हम एहि जगह परमे आयल छियै तऽ अहाँ सबके इहो भऽ सकैए मोनमे जे हम बड़ नीक कहि देबै, लेकिन सब आदमी नीक नहि कहथिन। जे एहिठमा आयल छथिन ओ अपन अनुभव एहिठमा साझा करथिन, तऽ वएह अनुभव सबगोटा साझा कऽ रहल छथि।